अठियाय नमः, ओम अठियाय नमः। बाप रे बा, बुझाए पूरा दिने दुनिया चेंज भ गेल। यो 12 साल पर हम अलियै, 12 साल से तपस्या करी छलियै। आब आठी बाबा में तते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिया। आब कतौ नहीं जबै, आब अही अपना कुटी में अलियै, अहिया आसन जमाबै आ भक्तजन सबके कल्याण करबै। थाकि गेल छै, पहिले कनिका विश्राम कर लै छी। हे राम। ओम अठियाय नमः। अरे या। ओम जा कते दूर है बाबा कथी अठियाय गे? नमः। छोट छोट घर हो ना, ताहि दुआरे दूर। आय। ओम अठियाय नमः। कल्याण हो, कल्याण हो बाबा। गोर लागै छियै बाबा। बालिके तोरा तो बुझलियो कि तू मनुख छे, मुदा ई नमूना पीस के हौ बाबा? हाँ। आइ दुनिया में एगो नमूना पीस हमहू छियै। उ तो तू देखे के लगी छे। हाँ। कि कते बड़का नमूना पीस छे। हाँ बाबा हो। हाँ। आब धरती लोक पर हाँ। मूसो के बच्चा सब जन्म लगला है। कथी कहला? नहीं कुछ हुआ, तू साइड हो, साइड हो। हाँ कहलो बालिके तोरा कौन समस्या भ गेल हो कैला ले आठी बाबा के दरबार में? हमरा? हाँ। दूर समस्या हमरा नहीं, समस्या ओकरे है। हे, ओकरा कौन समस्या होतौ? उ तो खुद एकरा समस्या बुझा रहल हौ। आय हो बाबा। हाँ। कि हम छोट छी त हमरा समस्या नहीं हेतै। रे आजकल समस्या केकरा नहीं, समस्या से सब पीड़ित है। हाँ। देखै छियै छोट छिन जे एकटा मूस होय है। हाँ। ओकरा सबसे बेसी समस्या भ गेल है। पहले आदमी सब धान कटी छलियै। हाँ। तो एखुन महीना धान के कार लगा के रखी छलियै खरियान में। हाँ। आप देखी छी रे खेते में थ्रेसर से कटबै है। हाँ। आ वही से दौनी करवा ली है। करवा ली। हाँ, तो मूस के खान पीन के समस्या भेली कि नहीं? भेलै। तो सबके समस्या सब रंग होय है, तो अपन समस्या कहबे तब न बुझबाओ। बाबा। हाँ। आय हो तोहर एते नाम सुनने छियो, कहाने बड़का अंतर्यामी छ। अरे सत्य बात छै। त तोरा हमरा देख के नहीं पता चले की समस्या है से। ओहो मतलब हाँ। तू आठी बाबा के परीक्षा ले छ ना? केहन बात कर छ बाबा? रे मूर्ख बालक। आय। रे तोर पूरा जन्म कुंडली निकाल देबू हम। निकाल देबो? हाँ पूरा जन्म कुंडली। तो निकाल दा ना। तोर चेहरा के हाव भाव से पता चली हो। हाँ। कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात बाबा हो, दिलो जान दे। मुदा समस्या में ई समस्या हो। हाँ। कि उ लड़की तोरा भाव नहीं दै हो। ए, बाबा यौ, केहन बात यहाँ करै छी? भाव कतऽ से देतै ओकरा? उ होय हाथी सन के है, चुट्टी सन के तऽ भाव देतै यै। ए बालिके, ई आठी बाबा के दरबार है, अइया सब समस्या के निवारण होय है। देख। हाँ। तू चाहे छे कि ओकरा से विवाह करी। हाँ बाबा। रे टेंशन नहीं ले रे, एहन मोहनी मंत्र मारबौ। हाँ। एहन मोहनी मंत्र मारबौ कि हमेशा के लेल उ लड़की तोहर भ जतौ। हमर भ जतै? हाँ, बस एहि में कनिका मनिका खर्च करऽ पड़त। खर्च? हाँ। खर्च के बात की कर छ बाबा, ओकरा लागी त अपन जान भी दऽ देबै। हे आशिक है। हाँ बाबा। प्रेमी है। हाँ बाबा। दादा पागल भी है। ओहो बाबा हो। रे मूर्ख बालक, हाँ। जब जाने दऽ देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। तोर परेत आबि के बियाह करतौ? नहीं, हम करबे। हैं? हम। देख जान नहीं दिया पड़तै। हाँ। रे मोहनी मंत्र मारबे ना। हाँ। तू हमेशा के लागी तोहर भ जतौ, बेसी नहीं मात्र 5000 रुपया लगतौ। 5000? हाँ, आ उहो रुपया हम नहीं लै छियै। बाबा के बहु लेते हैं। रे! आय। रे मूर्ख बालक। हाँ बाबा। रे बाबा अभी तो बाल ब्रह्मचारी है, बुझले, कुमारे छी हम। तू काम करेबे कि नहीं करेबे? अरे भाई। हैं? हाँ। तो रुपया ला जल्दी। मोहनी मंत्र दियो। हाँ रुक। बालक। हाँ बाबा। रे कते छोट छिन छे तू से देखेबो नहीं कर छे, ले। चश्मा लगाब सब देखे। हाँ, देख। ध्यान से जेकरा से प्रेम कर छे ना ओकरा खिया दिए। जहां एक बेर खैलकौ तो बुझी 7 जन्म के लागी उ तोहर भ गेल। भ जेतै ना? हां। ला बाबा। ला खुशी खुशी। हां कल्याण। गोर लागै छी। कल्याण हो कल्याण हो। आठी बाबा की जय हो जय हो जय हो। केना हो तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? जेकरा सबके प्रेम में समस्या हो से डायरेक्ट आठी बाबा से कांटेक्ट करा। मोबाइल नंबर लिख ला 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव हर शिव शंकर मुरारी। बाबा जेने जेने कहलकै तेहने तेहने हमहूँ के लिए। मुदा में प्रॉब्लम छी केना देबै ओकरा? आइडिया आइडिया हाँ आबि गेलै आइडिया। जब जे कोनो मुसीबत जे पड़े है तो गधो के बाप बनबऽ पड़े है। ई तो हमर पाई औरी के खेल है। रसीली दीदी रसीली दीदी के गई दिया गई कोन महा चांद उगलैया? चांद के छोड़ दीवाना यत हो रे एक करी और कही ना दीदी। हां ई नै भेल भाई वाला बात त झूठो के प्यार उल के चक्कर में पड़ गेल छ। आप नहीं पड़बो। हमरा नहीं पसंद हो उ सब। हमरो नहीं पसंद है। सुन ना आय आय ने हमरा लागी बहुत खुशी के बात है। कथि बियाह हुआ सेट भ गेलौ से? करबे नहीं करते हेतै केना सेट? कथि कहै छी? का कतू आइ न हां हमर बर्थडे है ताहि दुआरे तोरा मिठाई खिबे ला एलियो। हैप्पी बर्थडे पिपी भाई। Thank you दीदी। रे आज हम अपना माई के बजाबै छियै नजर उतार देतै तब हम खाइ। कथी हाथ करिए माई के बजबै छियै माई के बजबै छियै। ए ई जे ओना खा लेबै नै त बड़ मार मारतै। My my बन सुन ला नै my तोर पाई कथी भेल? मारतै तोरा लागी। रे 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 बन बिला रे मारबा अखन त सारा धुआ हम खाने नहीं देब। अरे कथी करे छ हमरा बेटी ला रे? हां कथी करे छ त? माय पहिने तू बात नहीं सुन से केना मारे लगी छी? कैला आयल अंगना से कह रे कही रे कही। देख काकी कथी मार खाइत खाइत फोन फूल गेल। त हेबे करो फूलल 5 किलो के। जे बात है से क्लियर कर दै छियो। हां तू के भेली हमर? हम कैला कहिया तोही कह न हम के होब? गई दैया गई जब हमरा बेटी के ई कहि देल जे होबा वाला हमर बहू है तब त ई हमरो कहि सकैया तू हमर डार्लिंग छे। तो अपने से कह जे हम के छी। तू भेली हमर काकी। काकी हां हां त काकी के बेटी के भेलै? के दीदी। अरे मर की वाला हो गे काकी। अरे दिमाग में कत गुलेती लका भरि लेलही। अरे काकी के बेटी दीदी होई है कत छले ह चलि गे। हां चलि गेल छलिएगा। कोनो बात नहीं दिमाग में आबि गेल ना? हां आबि गेलै। एहने एहने काम करना जब माता रो बाप खुशी होत। हां कैला आयल हो गए देखी बुधियार भ गेल। My I ने बड़का खुशी के दिन है। कथी है? आई पिपी के हैप्पी बर्थडे है। हो गे काकी। रे बौआ हां रे बर्थडे के दिन में ठीक भ गेलै। ले जुग जुग जीबै हैप्पी बर्थडे टू you. हां खुश रह। ले कथी है मिठाई? नजर उतार ला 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 गोदिया कते नीक बड़का वाला। कनका नजर उतार दै छियै। नजर हां आई गे काकी। हां ई बात कहता ओइ में के नजर लगा दे तू नजर उतारै छी? अरे रास्ता पेरा केकरो नजर होते लागि गेल। कोई ने देखल के हमरा घरे से गेलिए डायरेक्ट मिठाई दुकान पर। आ मिठाई जो खेलिए हाथ में ले लिए आ सीधा एलिए तोरा घरे त के नजर लगा देतै? अरे मिठाई जोखा वाला गाय छलो कि भैंसी छल? आदमी छलै। तऽ ओकरे नजर न लगलै। मरकी वाला ले नजर उतारि देले, कनिका खा लै छै। कथी कहलिए? कनिका खाएबै ना, बच्चा के महीना नहि खाइ दै छी। गे काकी गे, गई नहीं खो तू गे। पूरे खतै ओ कनि के। काल्हि को नहीं खो गई, गोर लागै छियो। एना कैला जोंक जकाँ नम रही गए। सुनला? हाँ। ई नहीं खोखवा लगी 4 किलो लेने अबो मिठाई। अरे कमैनी ने खटैनी आ 4 किलो कतऽ से तोहर मतार हमरा बिखिन बिखिन गारि पर। नहीं पड़ते चोरा के तो दबाओ। बर्थडे हो बेटा, बर्थडे हो, एक एगो मिठाई ने दुनू के मतार। गोर लागे छौ नहीं खोना। हे कतबा बाबा के काकी नहीं खोना गाय। रे फिफी गई हमरा बुझाइ आई ने जहर है मिला देने। ओ बाबा जहर है। नहीं गए, गए जहर के बात नहीं ले गए। त तब कैला छरपटाइ छै ये ना? गए पुलिस बा कतो होते तो सुनते तो थाना वाला के पट मार मारते। त आब त बुझले हो जहर हेबे न करे त कथी है? नहीं खोल गाय, गाय नहीं खोल गाय। काकी, काकी, my काकी, काकी, काकी। My गाय गाय my गाय तोरा गति बगलो। ए भगवान, ओइ बाजी सुनला हमर बात। गोर लागे छै ई मोहनी मंत्र एकरा में नहीं काम करे। तोरा 2 रुपया के लड़ू चढ़ेबो। डार्लिंग रे भाई क्या डार्लिंग बाबू आँखों से आँखों चार कर ले दो।